तऽ कारण ई फागुने महीनासँ शीतल जी नहि दू आबि महीना रहल जी छथि। होली से पहिले ही से ऑफिस में नहीं आबि रहल छै। जी। किया नहि आबि रहल छै? किया तऽ ओ हमेशा अपने के कर्मचारी से विवाद में ये ओ कर्मचारी सहायक ऑफिस के जे छै सेहो नहि हुनका मतलब अपने के कथी कहै छै जे कि बात नहि मानै छै। एहि लेल कि हुनकर बिहेव के कारण से कर्मचारी सबके प्रति अपने के नकारात्मक बिहेव के कारण से हमरा सबके ऑफिस के 18 महीना से अखन तक कर्मचारी सब तलब नहि खेने छै। जी, तऽ ई अपने आप में की नैतिक रूप से जिम्मेदार नहीं लेते अध्यक्ष जी? नैतिक रूप में से तो हुनका जिम्मेदार लिए के छै कि वास्तव में 18 महीना से हम तलब के नहीं छै। जब तलब आ भत्ता खाए के अबै छै तऽ कोनो औकसा लगा दै छथिन कि की कहै छथिन जे ई समस्या छै। नुक्सा उहे लगबै छथिन। जी, उहे लगा के कारण से ओ रोकि देने छथिन। उच्च अदालत में तकर बाद में अपने के पाटन उच्च अदालत में अपने की कर्मचारी सब मुद्दा देल गए अपने के। तऽ मुद्दा देला के बाद में ओहि से अपने के आ गेल छै उच्च अदालत के 1 महीना के भीतर में खुआने। ई की गेलन सुप्रीम कोर्ट में अपने के मुद्दा दायर कर देलखिन जे न खुआने यो प्रक्रिया यो यो मिले छै ने। तऽ सुप्रीम कोर्ट में जे मुद्दा दायर केलखिन ने ओ कि हिनकर रिट अपने के खारिज कर देलखिन सुप्रीम कोर्ट। अरे काल्हि के कमायल पैसा केना हानि नहि के रोकि विषय सकै हेतै, जी आँ? नहि, केना रोकि सकै छी अपने के? तऽ हिनके काम के चलते 18 महीना से कर्मचारी हुनके कारण से अखन तक तक कति पीड़ा छै, कति कर्मचारी से तऽ हम आत्महत्या करै छी, तेहन अवस्था तेहन पहुँच अवस्था में पहुँच गेल छै। आ 18 18 केकरो स्कूल के फीस नहि बुझेने छै कर्मचारी सबके, धिया पुता सबके खाय पिए के लेल से समस्या भऽ रहल छै। ई तऽ अपने आप में एगो एहि प्रति तऽ संवेदनशील होइके चाही। अपने तऽ